नमस्कार, सादर प्रणाम। आइ बड़ा खुशी लागि रहल यऽ। हमरा संगमे हमर युगल जोड़ी पूजा जनक कुमारी छथि और कलाकारिता दुनिया के बादशाह कही, श्रेष्ठ कलाकार कही, अखन खास करके सर दीपेंद्र सर खास करके अखन डॉक्टरी पेशामे जुड़ल छथि। बहुत सारे दर्शक भगवान सबके अपना डॉक्टरी पेशासँ सेवा करै छथिन। लहानमे हिनकर क्लिनिक छथि, family health care. Family health care. अपने सबके विनम्र अनुरोध करऽ चाहब जे अपने सबके अगर कोनो प्रकारके शरीरमे स्वास्थ्य अगर खराब हुए, बीमारी से ग्रसित छी, तऽ फैमिली हेल्थ केयरके एक बेर अपने सब जरूर समझब, कियाकि बहुत तरहसँ बीमारी सब उठलासँ इलाज भऽ कऽ तन्दुरुस्त भऽ कऽ फैमिली हेल्थ केयरसँ गेल छथि। बहुत तरहसँ सेवामे कोनो प्रकारके समस्या नहि होइ छै आ कम पैसामे सर इलाज करै छथिन, कियाकि एहिसँ पहिने डॉक्टरी पेशासँ पहिने कलाकार छथिन, तऽ कलाकार ओहिनाते भावनात्मक होइ छै। पैसा नहि रहलो पर बीमारी सबके इलाज करा कऽ पठाबै छथिन। कहै छै एकटा दृष्टिकोणसँ डॉक्टर भगवान अछि। वास्तवमे आइ हमरा रामलाल कॉमेडी शो के ऑफिसमे एलखिन हेँ। दीपेंद्र सरके हम दिलसँ धन्यवाद देबऽ चाहबै आओर युगल जोड़ी पूजा जनक कुरबाली, जकरा अपने सब आसमान छुआ देने छियै, मिथिलाञ्चलके सुपर टॉप पूजा जनक कुरबालीके हमरा चिन्हाबऽ नहि पड़तै। अपने सब अहिना माया आ प्यार पूजा जनक कुरबालीके देने छियै आओर रामलाल पूजा जनक कुरबालीके जोड़ी अपने सब जे अखन तक बरकरार राखने छियै, दर्शक भगवान, हमरा दुनू गोटाके तरफसँ अपने सबके श्री चरण कमलमे सादर प्रणाम। अहिना अपने सब नया नया वीडियो, नया नया कॉमेडी शॉर्ट मूवीज बहुत जल्दी हम पूजा जनक कुरबाली अपने सबके समक्ष प्रस्तुत करब। ई दिन बेसी दिन नहि छै, जस्ट एक हफ्ताके बाद अपने सबके अगाडि फेर वएह पूजा जनक कुरबारीके सुरैली आवाज, मिठासपन, जेना मौध चुबैत तेहने बोलीके तहत अपने सबके फेर इंटरटेनमेंट कराबे आबि रहल छी। Thank you very much all दर्शक भगवान, लव you.